रहते तऽ ई दशा होइते। गेवाके गेलै मगिया, लेकिन हमरा ई जीवक कालमे धऽ देलकै, तब ने ताना बना जते खाइ लए नहि दे तते ताना मारत रहे भौजाइ भऽ के। की कर, मजबूरीमे खाइ पड़े है। अयौ बड़ जे मजबूरी वाला भेलो हँ, बड़ जे भनर भनर हम तऽ कहलियै अहाँ सुति रहलियै, जगलै छी। कहै छी बड़ जे भनर भनर करै छी तऽ किया भेजलियै बौक के? हँ, लड़ै छी कमाइ बेगर कि कमा के नहि देबै तब तऽ रहबे नहि करब। हँ, तऽ ठीके कहै छल। ठीके कहै छल, बुझलहुँ ने? जखन हम अहाँके दऽ रहल छी एखन खेनाइ, तखन तऽ अहाँके एतेक मतलब बहु याद आबैए, तब जा लऽ आनू गऽ। जे ओ याद नहि एलै। कहलियै बहु रहल छलै तऽ दालि भात सब्जी बना के दै छलै, आब भऽ जाइ भए जेतै। हम तऽ लऽ आनू गऽ बहुके, बुझलहुँ ने? जब बुझै छियै कि भौजाइ हमरा जेहो रोटी दैए, पसन्दे नहि। हँ, तऽ हम जे जेहो दै छी सेहो बहुत दै छी। कमाइ जे छियै से दऽ दै छियै। कमैतियै रहए ने तऽ हमर बहु रहितै हमरा जरे, बुझलियै? हँ, तऽ नहि जे कमेबै ने तऽ एनाहिते नहि रहत। फरमाइश जेना पर तेना फरमाइश। झाँपि तापि कऽ बियाह करा देलहुँ। हँ, आब कते दिन तक रहब कहै छलहुँ अहाँके, बुझलहुँ ने? अहाँके तेँ फैशन बारी खोलि देलियै झाँपि तोपि के। आ ये हम कते 8-9 हजार कमाइ छी, ताहिमे ओकरा 10-15 हजार के खाली सिंग भेल छल आ कहै छलहुँ तखन तऽ व्याकुल रहियै बियाह लेल। हँ, आब सम्हरै नहि यऽ, बुझलहुँ ने? हँ, तऽ नहि कऽ दितै ने, वएहमे ठीक रहितै, बुझलियै? हँ, तऽ एना केने गलामे घेघ बान्हि देलियै। हँ, तऽ एना केने जिंदगी नहि जायत, बुझलहुँ? अहाँ कहै छलियै हमर भाय भाउज दुश्मन यऽ। छेबे छी दुश्मन। है ना? दुश्मने छी। हम तऽ दुश्मन जे हम तेहन छी। कनिया खोजि देली। अभी कनियो भी फरारे है। हँ, बुझियौ तऽ एगो हम हमरा दुश्मन छी। नाम ले। जाउ, कमाउ खटाउ गऽ, बुझलहुँ? अपन घरक इज्जत अपना घरमे आनू। ई लड़ाई झगड़ा केला सँ नहि चल। आ ये इज्जत रहते ने, अच्छा इज्जत करती तऽ ई हमरा छोड़ के जेबे नहि तऽ अहूँ करती। जखन सरिया के रखती ने देव के, तऽ तखन तऽ गलती अहूँ के यऽ, बुझलहुँ ने? ओकरा आरती गलती अहूँ के उतारतियै, यऽ। नुनू बाबू करतियै, ओहन करे वाला हमर दावा नहि छी। हँ, तऽ नहि छी ने, तऽ तखन हम नहि बैसा कऽ खुआयब, बुझलहुँ? हम किया जे कि? खुएबो जे करै छी तखनो हम नचबे करै छी आ घिनेबे करै छी। हँ, तऽ ई गाड़ी बात सुन के हम खा ले थेथरे आदमी छी हम, बुझलियै? लेकिन हम आब फिर दोबारा तऽ कदम कते दिन तक हम खुआयब अहाँके आ कते दिन तक घर वाली 10-15 दिन कष्ट है, 10-15 दिन, 10-15 दिन के बाद जे है ने हमरो काम भेटले हन, हमहूँ निकले छी। हँ, तऽ घर कनिया के लऽ आनू, बुझलहुँ? घर मे कोनो चीज सुख चैन से सही होइ छै। ये ई भरि कनिया दिन के हल्ला जानबे तऽ खल्ला और जे प्रेशर करबै, देते, आब के माता फोन घुमा देते कि ई चीज केन गेलै, ऊ चीज केन गेलै, नहिरा मे है। तऽ होइ छल तऽ नहि करितहुँ बियाह, बुझलहुँ ने? करै हँ? छियै, हम करै छलियै, करबे की है करै छी। जबरदस्ती। की करितहुँ? बड़ नीक की कनिया। करितहुँ? तऽ नहि करबाबै छलहुँ तऽ पूरा गाँवमे लोक कहै छलै भाय भौज बियाह नहि हुअ दैया। कनि निचेनो से तऽ खाय दिअ, नहि हुअ दिअ, नहि होते करबाबू। हँ, तऽ निचेन से खाइत रहू, बुझलहुँ ने? निचेन से नहि खाय दे खाइत सेहो रहू। कहि दिअ सोच से। नहि खाय देब। कहली तऽ 10 दिन में हम निकलब। 10 दिन में निकलला से नहीं हैत किछु। पहिले जाउ, घरवाली के आनू गो, बुझलहुँ? हमरा बसक बात नहि, भैया के कहियो आनि। भाई, भैया कमा के खुआएत घरवाली के? हँ, अहाँ बियाह केलियै कि भैया बियाह केलक? भैया आनि नहि सकै। की किया आनत भैया? भैया किया किया आनत भैया? हँ, अहाँ छियै घर वाला, अहाँ जाके आनबै गो। ये हम जे जेबै तऽ हमर सास ससुर तेहन है ने, ओ तऽ पहिले खिस्से फसाय देत। भैया के कनि इज्जत करे, भैया से डरबो। नहि, तऽ भैया नहि जायब आनै लए, ठीक छै ने? अपने अहाँ जाउ, अपने आनियो गो। एहि समझ उठे के भैया के नहि सनियो। ये टेंशन तऽ हमरा सेहो लगे। ओकरा आनियो अगर लेलियै तऽ बुझियौ तऽ झगड़े के घर छै। हम बाहर जेबै आ हियाँ रहतै तऽ फोन रोज के। हँ, तऽ जतऽ जेबै ततऽ घरवाली के संगे नेने जेबै, बुझलहुँ ने? बड कमा छियै रे घरवाली के तऽ संग। कमेबै तखन ने हैत। कहलहुँ तऽ जे कमेबै तखन हैत। बहुत हँ, पैसारी मे रहल तऽ यऽ, काम मिलतै ने बुझलहुँ? बढ़िआँ, बुझलियै? घर दुआर ठीक ठाक भऽ जेतै तखन। तऽ जिंदगी मे अहाँके कहियो काम मिलबो नहि करत, बुझलहुँ? सब दिन खाली बढ़िआँ काम, बढ़िआँ काम सोचैत रहबै तऽ जिंदगी मे नहि मिलत कहियो। कुमारे सब दिन ठीक छै। एहने रहब। टेंशन बढ़ा देलक, दिन राति नींद नहि होइया। टेंशन बढ़ा देलक, नहि केने राति कऽ राति देने 3-3 बियाह। बजे तक जगल रहै हँ, तऽ नहि बियाह जखन कऽ देने छलहुँ तखन तऽ कहै छलहुँ भाय भौज बियाह नहि हुअ दैया। आब कऽ देलहुँ तैयो हमही सब खराब आ नहि केलहुँ तैयो छी। जाओ हमही जाओ सब जाओ खराब। कऽ देली बड़का बुझलहुँ? अथी कऽ देली, कऽ दियौ ओकरा कहै है। हँ, तऽ जाइते छी हम अपन घरवाली के आनू गो, लऽ जाकऽ अपन व्यवस्था करू। नहि आनब जे अपन मन मे है व्यवस्था कि करू। आइ काल्हि के मौगी सब जे छै घर वाली के एके ताना टांग सुन सुन के भौजाइयो भऽ के ताना पर ताना ताना। अथी भऽ गेल, अथी बन बनाइ कोनो खर्च बन बनेबो करै छै। हाँ, ई खाना नहीं है, बुझल? ई जहरे खियाबे। और एक बात बताबा, जब तक तोर घरवाली हमरा दै नहीं है तब तक हमरा गालिए बात सुना दे, बुझल? कथी गारि बात दै छै? कथी लेल गारि बात दै छै? कह है किया घरवाली के छोड़ देलिए, अब देखियौ गेल केहन तो लोग निर्लज लोक छै, देखियौ। आ खाय ला नहीं दे, खाय ला बैसारी नहीं मे दे। खाय लए दै छियै, बैसारी मे खा रहल छियै। आ काज ई जे कहलियै अपन व्यवस्था करू ग, कमाउ खटाउ ग, एना तऽ केने कहै नहि छै। चलत। ठीके तऽ कहलको हँ? है। हाँ, तऽ प्रेम से कहल तऽ बुझ गेला। बौआ जै समय हम कमा कमा के दै छला तू बैठल रहै छला तऽ एको दिन हम कहलियै जाइ बा उकटा पैची करै छै। उकटा पैची तऽ बहु करबाबै छै। हम कोन छलियै ओकरा पूछी की कहै छै हमरा खाय लेल ना दियौ ना दियौ बहुत छल तऽ ज्यादा ही नीक छल। दिक्कत भऽ तऽ रहल ओएह छै, तऽ हम अपना बहू के कहलियै लऽ जे बहू के लऽ आनू। तऽ आनि दहक। ए हम कथी ले लेबी रे? तोहर बहू छौ तू लेबी ने। कहै छलियै कि हम नहि करबै अखन बियाह। जबरदस्त बड़ा नीक कन्या। जब नहि बड़ा करा नीक। देलियै जखन नहि होइ छलै लोक तखन कहै छलै हमर ओहि दोस्त के भऽ गेल, ओहि दोस्त के भऽ गेल हैं, आ हम जे छै कुमारे मरबै। कुमारे मर भऽ गेल तऽ जे छै कुमारे मरतै तऽ ठीक छै बुझलह। तोरा सब बहस मतलब करनाइ अहाँके बेकार नाम नहि। बुझलहुँ हो ने? आ जो अपना कनिया के लऽ आबै। नहि बुझले? ओ जे कन्या के नाम सुन सुन के जो हमरा बीपी देखै हाई छी ने? करबा छै तऽ नहि खेबा देखै छी। यौ ओएह कन्या है तऽ ओएह अहाँ हेबै बुझलहुँ ने? अखन ओ। लोक कहैए तऽ खराब लागैए। हर रुपैआ उ जे महीने महीने पर पैसा के पैसा मांगे तक रहे। तऽ तोहर नहि बहू छौ तऽ तू कमेतै जानी। तबे ने। हाँ, टेंशन नहि छै, कमेबही नहि। वएह तऽ कहलियनि कहलियनि कि हम 10 हाय 15 एक बात कहू, एकर घर वाली छै तऽ मांगतै नहि? ककरा से मांगतै गो? हाँ हाँ नहि ये। कमेतै तऽ देतै नहि? कमा के दियौ जतऽ से ततऽ से। तऽ कमेबै ने, कमेबै तऽ हम अपने आबि जेबै, बोले के मौका नहि और कुछो। हाँ तऽ एना जब केने तक नहि हम चलत। खाइ छियै, बुझलहुँ चुपचाप ने? खायब। नहि चलत एना केने, हम नहि देब खाइ लेल, हम खाइ लेल नहि देब। इएह मुँह ठीक से छै ने? मुड़ी निकालि निकालि व्यवस्था करू। अच्छा, ठीक हमरा है, नहि बात कोनो तऽ डर कहै छै। तू ठीके ठीके पैज ले जे जे कहे तऽ ठीके तऽ कहे हो। तोरो नहि, बहु तोरा सबटा पैज लेने छौ ने? अहाँके दऽ देब। तोरो बहु सबटा बजने रहिते ने तऽ बहु हमर यहाँ रहिते चला। अपना चाइल चाइल पड़ी। 2-4 दिन रहे दऽ आ तकर बाद देखा हम अपने निकलै छी। हाँ खाना छोड़ि के छोड़ खाना की खेतै आ।